बझनिया तोरा हमरा घर में रहे के कोनो राइट जोन ही कतौ मर जइहे। हे भगवान, कम से कम हमर मुंह देख लतिए, एगो कम से कम नांगर लुल्ला एगो बाल बच्चा हमर गोद में दे दो तो बढ़िया आती। सबके कहे ला बाझिन बाझिन नहीं रहती, एते दिन शादी के भेलै आ सब बाझिन कहैत रहै छै। एतऽ तक हमर घरो वाला बाझिन कहऽ लागलै, हमर सास ससुर सब हमर मुँह नहीं देखै ला चाहै छै। हमर नैहरा में हमरा सब जे छै से तोड़ि कऽ हम राखि देबै ई बझनिया के। सब अंगना घर जे छै से पेड़ पौधा सबटा जे छै से हमर सब बाझिन जे भेल जा रहल यऽ। जन्ने गेलहुँ तेने सबके देखै छियै कि सबके घर परिवार केहन छै, केकरो पोती भेलै केकरो पोता भेलै, सबके तोरा सब पाछू पाछू के बियाह भेलै, सबके बाल बच्चा भेलै, आ तोरा की भेलौ हन गे बझनिया? माय लोग तो कहबे करे छै, कम से कम अहाँ तो हमर दुख बुझल करू। हम कथी तोहर दुख बुझियौ? हम कथी तोहर दुख, हम कथी दुख, हम कथी दुख बुझियौ गे? हाँ मारबौ जे बात जे से पेट में का कोच के राखि देबौ, बुझली? ए माय, हम टांग पकड़ के कहै छी एना काम नहीं करू हमरा, बुझलियै? जे भगवान चाहते तऽ कहियो न कहियो दबे करते, एना नहीं करू। कथी तू हमरा टांग पकड़ै छी? कथी टांग पकड़ै छी? तोरा सब पाछू के लोचना के बियाह भेलै, तोरा सब पाछू के जे छै से फुलचनमा के बियाह भेलै, देखी भरि घर बाल बच्चा छै। माय ई पहिले कह, तोरा जे कहलियौ जे ओहि सजमनि में तू नहीं भिड़ी है नहीं दिह, ओहन जे छै से फड़ल फुलायल आ से सुखि गेलै ने, के तऽ बझनिया छी। नहीं माय, अहाँके अथी छै भेम यऽ, हम नहीं भिड़लियै सजमनि उजमनि में, जतऽ जतऽ से मना करलियै नहीं भिड़ली। झूठ बाजै छै। अरे तू की कहली हना परसू खिना कहलियो रे कि जे कटहर पर कटहर गाछ में पानि नहीं देला, भरि के कटहर रहे, एते तो गो नेरही देने रहे, सब फड़ल रहे, आ से जाके पानि ढारि देली, कटहर गाछ सुखै छै ने, सब नेरही भरभरा के गिर गेलै। किया तऽ तू बझनिया छी, इएह बाँस से तोर हम तोड़ि के राखि देबौ बढ़िया से। उ गलती अहाँ करलियै रह, गरम पानि ढारि देलियै रह तब सुखलै रह, हम ढारि देलियै, हम ढारि देलियै गे। ओहि दिन ने गरम पानि, बाप रे, झूठ बाजै छै। हां बाबा तोड़ि के हम राखि देबौ। हां हम अथी बाजै ओहि भीख मंगा के कहलियै कि जे बझनिया बेटी के जे छै लऽ कऽ जो अपन दोसर से कऽ दिह, आ से ने ओ टटीबा टुनकीबा समधी समझ रहल छै। एक तऽ अगुआ के बज्जर खसतै जे बझनिया हमरा बेटा के कपार में साटि देलकै, केना आगे वंश बढ़त हो, दैबा हो दैबा, आइ की करम से नहि जाय। हमरा सहेली सबके एते दिन शादी के भऽ गेलै, ओकरो बाल बच्चा बहुत लेट से भेलै, हमरो भगवान चाहते तऽ हेतै लेट से। अहाँ बझनिया बझनिया नहि। सहेली के नानी तहिने गे, सहेली के हेतौ जहिया तहिया से हम ओते भरोसा रखूगे। कहै छै कि जाबे छै से कथी के ताक मरि गेला, कथी लग तोरा लग हम पूजा करू, सब जे छै साथवाल भऽ जेतै तब जाके जे छै से हर चीज उमरे पर निक लगै छै। रेनमा के अभी तक नहीं भेलै धिया पुता, निश्चरपुर वाली के बेटी के नहीं भेलै धिया पुता, तऽ ओकरा नहीं भेलै तऽ ओकर हम गारंटी छै, लेकिन तोरा जे छै से बच्चा नहीं हेतौ तऽ तोरा लग की करबौ? जे नाठा गाय पोसै छै ने गे, जे नाठा पठा गाय माल जा रहै छै तऽ तकरा नहीं बाल बच्चा ओकरा नहीं जे होइ छै ने तऽ ओकरा लग कसैया हाथ बेच दै छै, नहीं रखै छै। तऽ तेनाही तोरा हमरा घर में गुजारा नहीं छौ, तू चुपचाप जे छै से सिटी लाइन पकड़, बाप के कही आबै ला तू फटाक से यहाँ से चलि। हम कतऽ जेबै? ओतऽ शादी शुदा कर देले छै, आब हम कतऽ जेबै? बाप घर में हमरा नहीं गुजारा हेतै, शादी कथी लए बेटी के करै छै, ससुरारि में नहि रहै। अच्छा तोरा खातिर हमरा बही बेटी के नहीं छै से एतऽ ओकर साउस आबऽ दैय, जे कहै छै दूगो बाल बच्चा छै तोरा भौजाइ के नहि होइ छै, भऽ सकै छै बाझिन वाला पछ लागि जाय, बाल बच्चा के कुछो भऽ जाय, तैरा खातिर तोरा खातिर हमर बेटी के नहिरा छूटल यऽ, ताहि दुआरे कहै छौ जे चलि जो हमरा घर से। बाप के फोन करिया चलि जो, हम जब तक दूरा पर से आबै छी तब। कते कते ओइ कदीमा मिलै छै तकरा सीधा फाइन तऽ भैसलु पहिले। हां की की बड़ा धड़फड़ में देखै छी हमर नाम लेना चलि जाइ रहियै। धड़फड़ में हम जाइ छियै? ना शरम नहि होइया? एक चुरुक पानि में डूबि कऽ नहि मरल होइया? आइ पतित आदमी हैं मर जैती ने, एक चुरुक पानि में देखै छियै हमरा मर गेलै कदीमा, मर गेलै। किया मर गेलै? अहीं के बेटा मरत, अहीं के घर वाला मरत, हम किया मरबै? मरत बाप मरत, खानदान में हमर खानदान मरत। रमचारुआ सरदुआ पाइ जे लेलही से कथी अरगासन रहि नेलही? त तेना कहियो ने जे पाइ की केलियै या गारि किया दै छियै? त गारि नै देबौ, तोहर चाइले हो गारि सुनै वाला, त गारि नै देबौ। कोष्ठिया हाथ के रहित ने मोर पैसा पैसा 1-2 हजार टका ने छै, ओहि खातिर हाथ गाड़ी झरखन झरखन करैत रहै छै, पैसा दिया पाइ दिया पाइ दिया। 1-2 हजार टका आयो एना टका नहि कहियो देखने छियै तऽ नहि दैतियै। 10,000 रुपैआ छै। 10,000 में 5,000 देलहुँ। छौ कतेक लेलियै से? 10,000 में 5,000 देलहुँ, 5,000 यऽ। तोरा कहला सँ देलहुँ ने ओहि दिना यौ? कैला देलियै? नहि देलियै। ओहि अहाँ अपना बेटा के पुछबै। बेटा के पुछबै। बेटा ओहि दिना चौक पर से आबै रहियै, कहलकै हौ टका लाबऽ। कहलियै की छौ जरूरी? कहलकै जरूरी छै। तुरंत 5,000 देलियै। 5,000 बजलेबै खातिर अहाँ उल्टा सीधा बोलै छियै रास्ता पर। बोलबै नहि उल्टा सीधा तऽ 5,000 लऽ कऽ दऽ दिअ ने। 5,000 अहाँ नहि देने छियै, हम पुछबै जा कऽ बौआ। दऽ रहलहुँ ने, ई नहि ने कहै छी नहि देब। 5 दिना 10 दिना होइ छै, ककरो सँ लै छी तऽ देब ने। नहि जानै छियै, बुझलियै ने? हमरा आय के आय चाही। घर बेच लिअ, घरारी बेच लिअ, अपने आप के बिका जाओ, लेकिन हमरा पैसा चाही। पैसा मरद पुरुष नहीं है ना भिड़ाला, महिला के भेज देला पैसा वसूली करे ला। एगो मछिया ल के मछिया हम अपन काम करे रे, रसून कम करिया बाड़ी में। ती नहीं राखबे त की राखबे? हमरा देना में खल्ला ढुक गेल छन, बंजर खस पड़ल। ए पैसा या त चुपचाप हां पैसा लेब, एना लबर लबर रास्ता पर नहीं करू हमरा। लबर लबर टाटी वाला नहीं त करबे ना। ए गार देबे त पैसा नहीं मिलत, गार देबे त 5टा बुढ़वा के बैठाओ आ तब देखबै अहां के ई गलती बनबै छै कि हमरा गलती बनबै छै। ककरो पैसा लै छै त गार नहीं दै छै, बुझली ना? तोहर नाना त माथा खराब मर महिला बा रास्ता बड़ा घर नहीं पाय दियो, पाय दियो कते से पाय दियो लेलही तू मर महिला स आ असले लगे तो तोरा मर्दा बा। ओकर बेटा अलग मांगे छै, घर वाला अलग मांगे छै, ई अलग मांगे छै। एकेटा 5,000 के 5 दिना बाद 15,000 टका दे देब। नहीं देबही पाय? हां ठीक छै, साइन करबे नै, साइन करबे नै छै। 5 दिन के बाद जे छै अहाँ के पैसा दे देब। कनी ललनियो के भेनाइ जरूरी छै। हां जे चारी के मार के ए ए मसुरा तनी की? अरे अखन हमरा जे छै ने से घंघरिया वाली दादी के ओकरा पोती के फलदान छी, हम बाद में बात करबै। अखन ए नीके बात कहै छियै सुना ना। हम कहै छियै जे दुनिया में सब ठाम बाल बच्चा आगाँ पाछा जे समाज हेतै से चाची दिया भेज देथिन। अखन हमरा नहि टाइम छै काका, ई तऽ रास्ते काटैत रहै छथिन हर समय कोनो काम में। कोई बेटी पुतोह जाइ छै तऽ टोकना कोनो हिनका जरूरी छै ने जे तोरे घर के बसबै दुआरे ने कहै छियै। बात सुनलक नहि, एना भटर भटर बजै छै, एनाहू लोग बजले हैं। सघारा आगा पाछा बाल बच्चा होइ छै। हमरा पुतोह के 10 वर्षक बाद ताहि दुआरे लोग मारि के की करतै, ओकरा चटनी के हेतै। जे कहै के छन जल्दी जल्दी कहथिन फटाफट, हमरा टाइम नहि छौ। पुतोह के किया एतेक मारै छह, किया एतेक मतलब ओकरा सतबै छह? की ओकरा मे गुण छै? कोनो चोर छै कि कोनो अथी छै कि कोनो छिनारि छै? केहन सुंदर काज राज करै छै बच्चा बच्चा। भगवान दोसर घर के पुतोह के बात लऽ कऽ जे छै से मग मेहरा नहाय जे खिस्सा करै ललखिन से मौगी छथिन। 7 जे छै मौगी के एक मौगिया ई छथिन। हे समाज में जे कस फुसरा होइत हेतै, समाज में जे केओ कतौ अन्याय होइत रहतै तऽ लोक तऽ बजबे करतै। लोक बजत छै। अपना तऽ भरि घर पोता पोती नाति नतकुर छै, तऽ केकरा ने शौक चलै छै जे हमरो बेटा के जे छै से पोता पोती आइ बाल बच्चा हेतै तऽ आगे वंश बढ़तै। हमरो तऽ छै जे पोता पोती हेतै तऽ हमरा बेटा के वंश बढ़तै, तऽ तेनाही जे छै से ई बीच में टांग अड़ैथिन। तऽ शौक जे होतै, शौक के मतलब छै जे नहि हेतै तऽ लोक ओकरा मारि कऽ अथी कऽ देतै। हाँ कऽ देबै, मारि कऽ खरिहान कऽ देबै जे कि हमरा बेटा के जिंदगी से चलि जेतै तऽ हम बेटा के नीक जे छै से बियाह करबै, नीक रिश्ता खोज के लड़की से, आ ओहिसँ अयतै तऽ वंश आगे बढ़तै। हे रौदी दाही जे छै से खेत में अबै छै तऽ लोक की करै छै, एक बेर अगर खेती नहि होइ छै बढ़िया तऽ खेत के बेच दै छै, मंगनी में ककरो दए दै छै, से बात होइ छै। खेत में कनी लोक धैर्य रखैया। आ तू खेत में और आदमी में अंतर छै, लेकिन खबरदार अगर हमरा घर के बात लेथिन तऽ कहि देलियै हन हम अखन जे छै से पुतहु तक जे छै ससुर के लिहाज करै छियनि, आ नहि तऽ साफ हम लिहाज नहि करबै। एकरा के उतारि के बढ़िया से मुँह के ठकुइ देबै। लोक अपने जाइ छै कनी कहबै कोदारि अपन कोदारि के तोड़ि लै छै, हम अंगने अंगने बौआयल फिरू। कनिया यै, कनिया के छियै अहाँ तऽ चिन्हतो नहि छी हमरा, औंघाइए कऽ उठै छै। गोर लगै छी। खूब सोहागवती रहू। बैठू बैठू बैसै छी। आब हमरा लए मचिया पहिले राखने छलियै, बैसू अहूँ गोरा। कतऽ एलियै चाची? कतऽ एबै कनिया, की हाल चाल छै? ठीक छी ने? हमर की ठीक रहतै, अहाँके तऽ पते यऽ हमर कहानी। की करबै, ताहि दुआरे तऽ हम एलहुँ, कोदारि के बहाना से एली हन, बुझलियै? हमर कोदारि, हँ कोदारि के बेंट जे छै ने से ओकरा तोड़ि देने छै, आ कनि बाड़ी मे जेथिन तामै लए। किस्मत लए कऽ एहन पैदा भेलियै, मनुष्य जन्म लेलियै, नैहरा से लए कऽ ससुरारि तक दुखे दुखे लिखने छै हमरा विधाता। केना करि कऽ कहिया हमरा सुख शान्ति मिलतै नहि जानै छियै। एक तऽ बाझिन बाझिन सुनि सुनि कऽ हमर कान पकैया, मन नहि करै छै जिंदा रहैके, मन करै छै फसरी लटका कऽ कतौ डूबि कऽ मरि जाइ। नहि नहि एहन काम कनिया नहि करू, बुझलियै ने? आइ नहि काल्हि भगवान जरूर फल देता, बुझलियै? भगवान पर की कहै छै भरोसा केने रहू बुझलियै। अपन कर्तव्य करू, फल तऽ ओ देबे करथिन। अहाँ ने कहै छियै इंतजार करै लए, हम कते हम इंतजार करबै? हमर सास, हमर ससुर, हमर घर के लोग, हमर घर वाला सब एकदम से हमरा पर न की कहब, हमरा तऽ कुछ समझ में आबै छै। कहै छै कि बच्चा नहि छौ, बाजिन छी, तू घर से निकल। हमर ई गाछ सूखि जाइ छै, हमर ओ गाछ सूखि जाइ छै, झूठो से हमरा उल्टे फंसबैत रहै छै नाम, बुझलियै? 24 घंटा। सुनू ने, 20-20 साल पर लोक के बच्चा होइ छै बुझलियै। हमर एगो चाची के मतलब बहिन रहै, हुनका की कहै छी 20 साल पर बच्चा भेल छै। से हमर बुढ़िया नहि मानै छै। अहाँ अभिये घबरा गेल। सुन एगो चीज, डॉक्टर वैद्य से नहि देखेलियै हन? डॉक्टर उक्टर से दवाई चलबेलियै बुझलियै। की कहलक डॉक्टर? डॉक्टर कहै छै कि दवाई खाओ, ओकर बाद देखल जेतै, हेबे करतै बाल बच्चा। सास नहि देखेलियै हन? अपन लोक अपन करम रहै छै, बाबाजी के धर्म रहै छै बुझलियै ने, तऽ अहू सब लोक के होइ छै। अपना भरि देखायब सुनायब ने, से कहू ने। नैरा मे देखै ने रहियै, माय लए जाके देखै ने रहै बुझलियै। एहिठिना तऽ हमर साउस सुनबे नहि करै छै जे जाके देखेबै। कहै छै कि आब तोरा ऊपर हम एको फूटी कौड़ी नहि खर्चा करे वाली छियौ, चाहे तू मर या जी, लेकिन एहि घर मे तोहर सकल देखै लए नहि चाहै। ककरा पर खर्चा करथिन? गौआ पर कि अही पर ने खर्चा करथिन तऽ घर बसतै? से पहिले की चाहै छथिन जे घरारी के भटा हो जाए घरारी पर? तोरा खातिर हम सब कुछ बेच बिकिन देलियै, तैयो ने तोरा एगो मुसरी गिरलो। आब बतबू तऽ हमरा जे गारि दैत रहै छै, हम कोन कसूर छियै? मुसरी नहि गिरलै तऽ की कहै छै भगवान देथिन ने मुसरी कि नहि देथिन लऽ कऽ? ओ अपने मुँह से कहथिन तऽ दुनिया नहि कहतै, से कहू पहिले। बतबू चाची, बाजिन के एहि दुनिया में जिये के कोनो हक नहि। सबटा हक छै बुझलियै। अहाँ भरोसा करू भगवान पर, अहाँके सबटा होत बुझलियै। एनाहिते बुढ़िया कहै छै, कह दियौ मारि गारि सुनि कऽ जे रहै छै ने ओकरे दुनिया इंसान होइ छै बुझलियै ने। वएह सही। गाम घर के तऽ स्थिति खराब दिन दिन भेल जाइ छै। है ना सुनू चाची, है ना सुनू, है ना सुनू, अहाँ बढ़ि गेल। कथी दिल चनबो, हर समय अहाँ जे छै से रास्ता काटने हमरा नहि निकल। एक तऽ जे छै से पता नहि आइ काल्हि में की भऽ गेलै हन, जेने गेलो तेने कोनो जे छै से मौगी मौगी सब हमरा करिया, कोनो बुढ़बा जे छै, कोनो अहाँ कोनो अथी छै यौ, कोनो लगै छै जेना कतऽ हम धरती से कोनो तितली उखाड़। नहि नहि से नहि कहलहुँ हम, ई बात कहै छी एकटा पुतोहु छै, अगर नहि बाल बच्चा होइ छै हरदम ओकरा राड़ी बैठखोकी करै छियै, नहि नीक छै, बझनिया बझनिया कहै छियै। देखियौ गाम समाजमे 10 दिन 5 दिन 2 महीना 6 महीना साल भरि देखियौ, आ ई एक बैग ओकरा बझनिया कहै छियै, भाग घर से बाहर हेने ओने, ई सब नहि नीक बात छै। ओते कहानी अहाँके नहि बोलैके हमरा यऽ। अहाँके 2टा बेटा यऽ ने? हँ छै ने, एकटा दऽ दियौ। बेटा दए दियौ। देखियौ पहिले धैर्य धरबै, पुतहु छी अहींके ने किछु। हमरा नहि अहाँ सिखाउ। अहाँके साल भरि नहि बियाह के भेल, साल लगैत लगैत अहाँके बहू के बच्चा भऽ गेल। आँय, हमरा बझनिया के जे छै से 5वां साल छियै। आब कहू कहिया हेतै बाल बच्चा, कहिया जे छै से बता दै छी। आगे बढ़तै? 5 साल मे उगता गेलियै, 6 महीना मे लोग उगता जाइ छै, 5 साल मे उगता छै, 10-10 15-15 साल पर भेलै बच्चा। अहाँ गाम घर घुमै छियै, बाहर घुमि के देखियौ। एगो जे अइलै ने ओ पाँच प्याज जे करैया, कथी रहै छै सरंगा, हाँ हाँ, ओ वाला अइलै, कहलकै कि से गे तोरा जे छै से पुतोह के बाल बच्चा नहि लिखल छौ, ई जब कुलक्षणी छौ ई चलि जेतौ ने तकर बाल बाल बच्चा नहि लिखल छौ। जोगी जोगी में जोगी के फेरा में नहि पड़ू। आइ काल्हि खर्चा, आइ काल्हि की नहि होइ छै खर्चा पर, तऽ की नहि होइ छै। एक तऽ जे छै से ओकरा देह में ओते बियाह शादी में लोक बेटी के बियाह में खर्चा करै छै, हम बेटा के बियाह में खर्चा कऽ के बियाह के लेल। आब अहाँके कहै के मतलब जे ओकरा हम देह में बच्चा लए खर्चा करियै, देखियौ ई नहि भऽ सकै छै। ना सुनू, औगताबू ने, बेटी पुतोहु छियै, खर्चा नहि करबै। आइ अहाँ एते सम्पत्ति राखने छियै, 10,000 50,000 खर्चो भए अगर भए जाय बाल बच्चा। कहानी नहि सोच, हमरा घर के मेटर अहाँ नहि बोलू, अगर बोलबै तऽ हम जे ने से गारि देब, जे पकड़ के काटि लेबै। जे लोक लोक बुझैत लोक लोक अल्लाह। सुनो सुनो कनिया भर देखू तऽ हँ हँ नीके रहू नीके। एहि ललमुनिया के सफर देखो तऽ हम कहै छियनि जे के नहि बाझिन जे होइ छै ओ ओकर जीवन नहि जाइ छै। बहुतो एहन लोक छै जे निपुत्र छै, निसंतान छै। हम की कहियन बुझलखिन? हम कहै छियै हमरा पुतोहु के 10 वर्षक, इहो कहलियै 10 वर्षक बाद भेलै, और तऽ भगवानक दया कृपा छियै, हुनका कृपासँ जे ओ लिखने रहै छथिन विधना से होइ छै। इएह सब बात बुझबैत रहियै कि कहै छियै फटर फटर हे हमरा जे केओ एना कहतै तकरा हे हम एना कए देबै। अपने राम कहानी सुनि लेथिन, बाजि लेथिन कि हमरो सुनथिन, से कहत पहिले। कहथुन ने, देखथुन काका की कहै छै। हमहूँ गेल छलियै ओते ओकरे पुतोहु लगमे, बुझलखिन गेल छलियै कोदारि ला कोदारियो ने बेचारी के पुछलियै लेकिन तेहन ओकर विपद पड़ल छै अपने जे ओ हमरा दोबारा पुछबो नहि केलकै नहि ओकरा हम कहलियै बुझलखिन कहलक जे बाझिल बाझिल दोसर तऽ जे हमरा कहैया से कहबे करै है लेकिन की कहै छै ई बुढ़िया हरदम मारैया गरियबैया सजमनि लत्तीमे भीड़ गेलियै हन ताहि खातिर की कहै छै बुढ़िया अट्ठा गधा के मारि मारलक जे गबजनिया तू कैला आबे भिड़लिही एगो चीज कहत ओ तऽ की कहै छै पड़ोसनी के पुतोहु नहि ने छै ओ तऽ हिनका अपन पुतोहु छियै कि ने आ तकरा से लोक की कहै छै एहन बिहेव करता एहन व्यवहार करता महामूर्ख आदमी छै केहन संगत में रहल छै नैहर में कम से कम लोग संगतो से सुधरै छै। अरे मूर्खो के देखै छियै बड़ बड़ ज्ञान रहै छै कोनो जरूरी छै जे कॉलेज आ स्कूल के नहिए रहै छै किछु नहि बुझै छै इहो जे केहन आदमी बुझा रहल है कनी मिलाइए के बात करी पटाक पटाक गाड़िए पढ़ऽ लगै छै तऽ बाते लोक ई असगरे रहतै समाज में। सुनत पहिले जेहने मन आदमी के रहै छै ओहने फल मिलै छै काका बुझलखिन तऽ ओकरा मने गुने फल मिलल छै बेचारी के तऽ गलती नहि छै कनिया के लेकिन ई बुढ़िया के सेटा जेहन कर्तव्य केने छै कि ने ताहि दुआरे एकरा घरारी पर बुझाइ छै जे हर जोतेतै 10 गो ई जर जनानी बूढ़ पुरान एक बेर बुझा देथुन आ एक बेर हम सब जे छै 2 4 10 गोटे अबै छियै आ बात नहि बुझतै तऽ एकरा बारि देबै। आ ई सुनता जब जुग जमाना खराब बीतै छै जहर खा लेतै फांसी लगा लेतै आगि लगा लेतै गाँव से फसतै आ ई बुझै छै कि जे हम जे छै से बाजि देलियै हिनका लग तऽ केओ अरे ककरो लग अहाँ गौआँ के गारि पढ़बै तऽ ई सुनथुन ना ई बुझै छै जे की कहै छै एकरा हम मारि देबै नाना कऽ कऽ अपना बेटा के जे छै से दोसर बियाह करब आ ई नहि बुझै छै जे एकरा जे मारबै तऽ सदा के लेल भीतर चलि जेबै। कुकरक बच्चा के मारै छै तकरा पर तऽ लोक तरंग जाइ छै लाठी लए कऽ उठि जाइ छै ई ओकरा मारि देतै। ठीक छै हम जाइ छियै कतऽ चलि जायत। ठीक छै ठीक छै जल्दी बना लै छियै खाय लए ने तऽ बुढ़िया हेतै तऽ कहतै कि कुलक्षणी बजनिया तोरा हाथ के हम खाना नहि खेबो चूल्हा गाड़ने रहियै से चूल्हा भरि गाँव हमरा जे खिस्सा करबैया गै तोरा लाज लिहाज नहि होइ छौ कथी तू कर रहल छी खाय लए बनेबै भरि गाँव के तू नानी छी दादी छी जे भरि गाँव के मौगी मुनसा हमरा रास्ता नहि चलऽ दैया सब कहैया जे पुतोहु के एना करै छै पुतोहु के एना करै छै किया ना कहै छै से पहिले बता। हम ककरो कुछो नहि कहलियै हम तऽ अग्नि मे छियै बिना जे छै से छोड़ली जे छै साथी करै छै पहिले बोल आँय तोरा तोरा कहवाइ राखि दै छियौ भाग नहि भाग भाग कुला छी हमरा घर से डाकनी हमरा घर से माए माए ए माए हमरा घोटना हम अथी माए ने तो आय राख छातनी तहिने गे मोन तऽ होइ छै इएह लऽ कऽ जे छै से माए ने सुनू ना नहि मारू ना केना कथी बिगाड़ तोरा हम जे छै से मारबो कपार के ढाइ देबो हमरा घर से चलि जो कतौ मर जो खा जो कतौ चलि जो हमरा बेटा के जिंदगी से चलि जो बझिनिया माय अहाँ मारि देबै जहर दए कऽ मारि दियौ हमरा काट दबा कऽ मारि दियौ एहि घर से हम घर में तऽ नहि मरऽ देबो हमरा बेटा के फंसबै ला हमरा फंसबै ला चुपचाप तू दुनिया चल जाओ कतौ फांसरी लगा लिहे या नदी पोखरि धस जइहे जहर मोहर खा लिहे लेकिन तू घुरि कऽ नहीं चल माय ना सुनू भाग हमरा घर से हमर घर वाला के आबै ने दियौ ओ जे फैसला करतै से हम मानबै घर वाला के उ हमर बेटा छै तोहरा जे छै बात मानतौ भाग न तब ढाइ दो भाग चुपचाप हमरा घर से चलि जो माय हम जेबै माय ना सुनू ना एना नहि करू हमरा संग हमर कोइ नहि छै अग्नि दुनिया मे कोइ नहि छौ तोरा रे हम की करबो पूजा करबो शेर तो तोरा रहे के राइट रहे तोरा तो नहीं बेटा तो बेटियों के जन्म देते रहे एगो मुसरियों के तू जन्म नहीं दही तोरा रहे के कोनो राइट नहीं छौ कोनो राइट नहीं छौ कोनो अथी कोनो नहीं अथी छौ अब कोनो अथी छौ भाग त सब भाग चली लल्ली पकड़ के तोड़ देबो सीधा तोड़िए देबो हम नहीं जेबै मां हम नहीं जेबै। अच्छा आप समझ गेलिए बात के भूल जे छै ओना नहीं मानते अब लाइटे से जे छै से भागि सकै छी। माय हाथ जोड़ के कहै छी भऽ जेतै बच्चा भगवान पर भरोसा राखू नहीं हेतै बच्चा तू भाग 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 एतऽ से चुपचाप भाग हमरा अंगना से नहीं जेबही नहीं जेबही केना नहीं जेबही देखी भाग हम नहीं जेबै भाग हमरा घर से मां हम नहीं जेबै दुनिया धैस के मर जेले के रही भाग जो जो जो